आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। फागुन 21 गते के जे चुनाव के मिति तय कयल गेल छलै, एहि पर किछु दिन पहिले धरि एकटा शंका देखल जाइ छलै कि ई फागुन 21 गते चुनाव हेतै कि नहि हेतै। लेकिन पछिला 10-15 दिनके जे जाहि हिसाबसँ गतिविधि देखल गेलैए, दल सबसँ जेहन किसिमके सक्रियता देखल गेलैए, तऽ एकटा माहौल एकटा बनल जा रहल छै कि चुनाव फागुन 21 गते हेतै। ओहन किसिमके माहौल देखल जा रहल छै। जाहि हिसाबसँ दल सब बीचमे जे फूट पहिले बहुत रास दल सब बीचमे फूट छलैए, आब जुटऽके क्रम चलि रहल छै। दोसर दिस जे युवाके बात करी, राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीके जँ बात कयल जाय तऽ युवा सबके लऽ कऽ आगाँ बढ़ऽके अवस्था सेहो देखल जा रहल छै। ई सब गतिविधि जाहि हिसाबसँ देखल गेलै, ओहिसँ एकटा ई भऽ सकैए, बहुत सम्भावना छै कि चुनाव आब हेबे करतै। आइ एहि सब विषयमे बातचीत करऽ जा रहल छी, पछिला राजनीतिक घटनाक्रमके विषयमे, चुनावी माहौलके विषयमे। अखन स्टूडियोमे अतिथिके रूपमे आयल छथि रोशन जनकपुरी, ओ राजनीतिक विश्लेषक छथि। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रम। धन्यवाद अजय जी। अपनेके की लगैए, आब फागुन 21 गतेके जे एकटा असमंजसके स्थिति रहै किछु दिन पहिले तक, नहि दल सब सेहो साथ देतै नहि देतै एकटा शंका देखल जाइ छलैए, लेकिन वएह दल सब आब एकटा सक्रियता देखल गेलै। सब दल सब एक किसिमसँ व्यवस्थित सेहो भऽ रहल छै। जे फूटल दल सब छलैए ओ सब फेर जुटि रहल छै, एकटा माहौल सृजना भेलै। ने की लगै अपने? हँ, एकटा राहत इंदौरीके एकटा गजलके लाइन छै, शायरी छै, जे कहै छै जे सीमा पर तनाव है क्या, देखो तो चुनाव है क्या। ठीक तऽ से छै। अखन अहाँ देखबै एहिसँ पहिने सब टूटल फूटल जते जे अहाँ छलियै सब एकजुट भऽ रहल छै, तऽ एकटा चुनावी माहौल बनि रहल छै। मतलब संदेश दऽ रहल छै कि चुनाव आब हेबे करतै, दल सब सेहो संदेश दऽ रहल छै ई चीज। हँ, बेसी सम्भावना आब जे बुझा रहल छै जे चुनाव हेतै, कारण सब पार्टी सब आब टूटल फूटल सब एकजुट भऽ रहल छै। आब तऽ आब कथी कहबै कि आब तऽ निर्वाचन आयोगमे जाकऽ सबगोटे की कहै छै जे बन्द सूची सेहो बुझा देलकै है, तऽ एकर मतलब छै कि पार्टी सब एकटा चुनावी मोडमे चलि गेलै से बुझा रहल छै कि। आ यद्यपि आब आकस्मिकता सब तऽ कएटा आकस्मिकता सब पहिना रहै छै, तऽ ओ तऽ अलग बात भेल। जी जी। आब जाहि हिसाबसँ दल सब बीचमे जुटऽके क्रम शुरू भेलै, अखन फूटऽके क्रम नहि चलि रहल छै, अखन जुटऽके क्रम चलि रहल छै। ई बहुत बृहत रूपमे देखल गेलैए। आन समयके तुलनाके जँ बात कयल जाय तऽ बहुत दल सब एहिबेर पहिले दूटा मिलै छै, तकर बाद फेर आओर ओहिमे मिलै छै, तेहन किसिमके एकटा माहौल देखल गेलैए। तऽ एकरा अपने कोन रूपमे लऽ रहल छी जुटऽके क्रमके? तऽ एहिसँ पहिने ई बुझियौ जे एहिसँ पहिलुका चुनावके बाद फूटऽके क्रम सेहो बहुते भेल, ताहि दुआरे जुटक क्रम बेसी भेलै। ताहि दुआरे अहाँके एहिबेर बेसी एहिसँ पहिलुका नहि, एहिसँ पछिलका चुनावमे अखन जते राजनीतिक पार्टी सब छै ओहिसँ कनि कमे रहै ओहिसँ। आ फेर अहाँ देखलियै चुनावके बाद बहुत फुटलै। अहाँ देखियौ अशोक राय एक दिन फुटतै, अपने भविष्यवाणी कऽ रहल छै फुटतै से। नहि, फूटऽके तऽ खैर बादके बात कहब, ई अखन अखन ई कहब जुटऽके जे कहलहुँ एहिसँ पहिने बहुत रहै। आ जहिना फुटलै एहि बीचमे, अखन जे चुनाव भऽ रहल छै एहि बीचमे जे छै से फुटलै बहुते, तऽ फुटलै बहुते तऽ जुटऽके क्रम सेहो शुरू भऽ गेलै। आब जेना मानि लिअ ओहि समयमे जसपा एकटा रहै, मने की कहै छै कि ओहिमे जाकऽ अशोक रायके पार्टी मिल गेलै, फेर अशोक रायके पार्टीमे से निकलि कऽ एकटा दोसर दिस चलि गेलै, फेर एम्हर की कहै छै जे उपेन्द्र यादवके पार्टीमे से सेहो एकटा फुटि कऽ चलि गेलै, देखली कि एमालेमे से फुटि कऽ एकटा दोसरे निकलि कऽ चलि गेलै। ई सब बहुते देखलियै कि जखन चुनाव अखन एलै ने तऽ राजनीतिक पार्टी सबके आब अपन हैसियतसँ बुझा रहल छै कि चुनाव अयलाके बाद आब ओकरा तऽ फेर नया चुनावमे फेर अपन नया पोजिशन बनाबऽके छै, तऽ ओहि पोजिशन बनाबऽके लेल वोट केना लेल जा सकै छै? जीतऽवला तऽ सब तऽ नहि जीततै। जी, आब ई फुटनाइ जुटनाइके जँ बात कयल जाय तऽ एहिमे दूटा चीज देखल गेलै। एकटा तऽ जखन दूटा दल जुटै छै तऽ ओहि जे नकारात्मक प्रतिक्रिया सब सेहो आयल छै, आ दोसर दिस किछु एहनो दल छै ओ दल सब जुटला पर सकारात्मक प्रतिक्रिया सेहो आयल छै। जेना रासोपाके बात करी तऽ रासोपामे जाहि हिसाबसँ बालेन जुड़े जुटऽके बात भेलै, कुलमान घिसिङके जे उज्यालो पार्टी छै जुटऽके बात सब भेलै, तऽ एकरा सकारात्मक रूपमे लेल गेल छै। दोसर दिस मधेशके दलके बात कयल जाय या माओवादी आओर दल सब जे मिललैए नहि, तऽ ओहि दल सबके बात कयल जाय तऽ कतहु ने कतहु ई चुनाव केन्द्रित मात्रे जुटाइ है, बादमे ई सब फुटबे करतै, एहन किसिमसँ एकटा प्रतिक्रिया, निगेटिव प्रतिक्रिया सेहो आबि रहल छै। एकरा अपने केना कोन रूपसँ? देखियौ, प्रवृत्तिगत रूपसँ सब उएह छै कि अहाँ जकरा कहि रहल छी जे रासोपा माने ओकर सकारात्मक दृष्टिकोण छै कि ओकरा यदि अहाँ ओकरा अखन जे देखल जाइ छै जुटऽके चाही जे से कहल जा रहल छै। देखल नहि जाइ छै, एकटा भाष्य निर्माण भऽ रहल छै कि भाष्य अखन एहिठाम एकटा भाष्य की छै रासोपाके। एहिसँ पछिलका चुनावसँ रासोपाके जन्म लेलाके बाद एकटा क्लास छै एहिठाम छै जे ई नैरेटिव्स निर्माण करै छै कि रासोपा सबसँ बढ़िआँ छै, बाँकी सबसँ खराब छै। यदि गौरसँ अहाँ देखबै तऽ नॉन पॉलिटिकल छै क्यू क्लासके रूपमे, एकटा की कहै छै जे माने एकटा हायर लेवलके सेलिब्रिटी क्लास जे छै एहिठाम की मध्य वर्गके माने मिडिल क्लासके जे माने ऊपरका लेवल छै, ओहि तरहके लोक सबके ओकरा सबके पार्टी ओकर पार्टी छै। सेलिब्रिटी सबके पार्टी छै। स्वच्छ कते छै अहाँ कहबै तऽ, स्वच्छ कहबै तऽ जेहने आरोप एकरा पर लगै छै, ओहो उएह आरोप ओकरो पर छै कि। तऽ ई एकटा नैरेटिव ठाढ़ कयल जा रहल समानुपातिके विषयमे लागि रहल छै। आँय? समानुपातिके विषयमे तऽ लागि रहल छै, जाहि हिसाबसँ जे बंद सूची पेश कयल गेल छै। समानुपातिके कैला हम कहै छी, माने कांग्रेसके कोनो लीडर पर भ्रष्टाचारके आरोप लागि रहल छै, रासोपाके माने हेडे पर ओकरे पर माने कि दरौटे पर छूटि कऽ आयल छै। फरक की छै कि राजनीतिक रूपसँ माने एहि दुआरे भिन्नता तऽ छैहे नहि, वस्तुतः नैरेटिव ठाढ़ कऽ रहल छै। विचारधारात्मक रूपसँ देखबै तऽ अहाँ कहबै कि नियो लिबरलिज्म जे छै कि नव उदारवादी जे छै, अखन तक नेपालमे घोषित रूपसँ नव उदारवादी पार्टी नहि छै। अखन एहिठाम जे पार्टी छै राप्रपा, राजतन्त्र, राजतन्त्रके अथी करै छै। कांग्रेस ओ भले ही कतबो थर्ड क्लास छै, ओकर माने माने अहाँ दस्तावेज अहाँ देखबै तऽ ओहिमे ओ की कहै छै समाजवादी प्रजातन्त्र, सोशल डेमोक्रेटके माने वकालत करै छै। ओ भले ही माने चरित्रगत रूपसँ बिगड़ि गेल होइ, लेकिन ओ कऽ रहल छै कि की कहै छै जे माने प्रचण्डके अखन जे छै नेपाली कम्युनिस्ट पार्टीके जे आयल छै, माओवादी लीगेसीसँ आयल जे पार्टी सब छै, ओ अपनाके माने की कहै छै सोशलिस्ट पार्टीके रूपमे अपनाके मार्क्सिस्ट सोशलिस्टके माने पक्षधर अपनाके बतबै छै। एमाले एहिठाम कहै छै जे एहिठामके की कहै छै जे राष्ट्रवाद आ की कहै छै के लऽ कऽ चलि रहल छै कि ओकर स्थिति छै, अपनाके मार्क्सिस्ट लेनिनिस्ट कहै छै। कहै कि विभिन्न छै, मधेशके पार्टी सब छै, ओ अपनाके मधेसी एजेंडा के पार्टी कहै छै। तऽ ओकर की? तऽ एहि स्थितिमे एहिठाम कोनो एहन पार्टी नहि छै जे खुलि कऽ पूँजीवादके प्रमोट करैत होइ कि खुलि कऽ अपनाके हम लिबरल माने की कहै छै उदार अर्थतन्त्रके हम समर्थक छी, एजेंडागत रूपसँ केओ नहि कहि रहल छै कि ओ कहैके काम रासोपा कऽ रहल छै कि। तऽ ई माने एहि तरहसँ आ उएह नैरेटिवसँ एकटा एकटा लहर एहि दुआरे छै कि एहिठाम जतेक राजनीतिक पार्टी सब छै कोनो ने कोनो रूपसँ भ्रष्ट भऽ गेल छै कि अपना चरित्रसँ स्खलित भऽ गेल छै कि डेविएट कऽ गेल छै कि। तऽ ई भेलाके कारण एकटा एहिठाम आक्रोश, जन आक्रोश छै कि एहि आक्रोशमे ओ अपनाके हम विकल्पके रूपमे हम छी, ई कहि कऽ से पछिलके चुनावसँ शुरू भेल छै कि एकटा क्लास, एकटा हवा छै एहिठाम। तऽ ओ जमा केकरा करै छै? की कहै छै जे जतेक सेलिब्रिटी सब छै कि बालेन शाहसँ लऽ कऽ रंजू दर्शनासँ लऽ कऽ जतेक एहिठामके माने फिल्मके लोकसब हइ, क्रिकेटके लोकसब हइ, हरेक क्षेत्रके, हरेक क्षेत्रके जे ओ लोकसब जे छै कि जकर व्यक्तिगत जीवनमे अहाँ देखबै तऽ ओ सबसँ गेल गुजरल छै, जे रातिके माने नाइट पार्टी सब अटेंड करै छै, जे बड़का बड़का की कहै छै कि बियर पार्टी सब अपने कहै छै एकटा भाष्य निर्माण कयल गेल छै रासोपा के विषयमे। अपने कहल जाय तऽ रासोपा के बारेमे एकटा भाष्य निर्माण कयल जा रहल छै जे माने की कहै छै कि ओ सब की करै छै अलग छै से कहि के भाष्य निर्माण कयल जा रहल छै, लेकिन ओ नहि छै से कहै छै। से नहि छै, हम से कहऽ चाहलहुँ। एहि दोसर तऽ कथी करबै, ओकर अखने के ओकर बंद सूची के इहो भऽ सकै छै ने, परीक्षण नहि भेल छै सेहो कहल जा सकै ने। जेनाकि आओर दलके तऽ परीक्षण भऽ चुकल छै, जनताके सोझा तऽ पहुँच गेल छै। रासोपाके जो बात कयल जाय तऽ प्रदेशके चुनाव नहि लड़ल है ने, संघके मात्र लड़ल। अहाँ देखियौ, परीक्षण होला तऽ बाकी छै ने रासोपाके। परीक्षण तऽ ऑलरेडी भऽ गेल छै कि। चलू अहाँके बतबै छी, कांग्रेसके राजनीति रहै जनताके माने वर्गके लऽ कऽ माने की कहै छै कि एम एल ए आगू एलै कि जनवादके राजनीति लऽ कऽ भिन्न रहै, ओ चरित्रो भिन्न रहै, ओ संघर्ष करैत रहै, राजनीतिक संघर्ष करैत रहै कि ओ संघर्ष करैत रहै। माओवादी जे विषयमे जाहि समयमे एलै कि आब तऽ माओवादी पुरान माओवादी नहि छै प्रेजेंटके पार्टी, लेकिन जहिया ओ राजनीतिमे डेवलप केलकै, जनता ओकरा परीक्षण केलकै, देखलकै कि ओ संघर्ष करके एकटा लिगेसी लऽ कऽ ओ एलै कि राजनीतिक लिगेसी लऽ कऽ कहल कि हम माने की कहै छै मजदूर वर्गके लोक छी, किसानके लोक छी, उत्पीड़ित समुदायके लोक छी, कहलकै नहि, अपनाके टेस्ट कऽ के लेलकै कि अपनाके लेलकै कि। मधेशके पार्टी सब जे रहै कि संघीयताके लऽ कऽ आ मधेशके अपन एजेंडाके लऽ कऽ संघर्ष केलकै कि ओकर लोक मरलै कि ओहिठाम कि अपना एजेंडाके लऽ कऽ कि ओ टेस्ट केलकै तब ओ राजनीतिमे एलै कि। रासोपा सङ्गे लिगेसी की छै पहिने से बात छै। आँय की छै लिगेसी? जेनजी आंदोलनके लऽ कऽ एकटा ई कहल जा रहल छै कि जेनजी आंदोलनके जे अपने लेगेसीके बात केलियै तऽ ओकर प्रतिनिधित्व अखन रासोपा कऽ रहल छै, कोनो पार्टी तऽ चाही। अहाँ एकटा बात कहू कि ई ठीक छै, हमरा ई कहियौ कि जेनजी आंदोलन आ रासोपा दुनू एके चीज छै? नहि छै, लेकिन ई भेलै कि जेनजी जे जेनजी आंदोलन के जे एजेंडा रहे, जे मुद्दा रहे, भ्रष्टाचार के उन्मूलीकरण के बात करे, भ्रष्टाचार विरुद्ध के जे अभियान रहे या जे भी होइ, सुशासन के बात भऽ सकै छै, तऽ एकर एजेंडा रासोपा लऽ कऽ जेतै ओ विश्वास के साथ युवा अखन विश्वास कऽ रहल छै। हम अहाँके कि भ्रष्टाचार के विरोध की कहै छै जे अन्य राजनीतिक पार्टी नहि करै छै? सब करै छै, करैत कला सब करै छै। फरक की भेलै? दोसर बात ई छै कि की दोसर पार्टी भ्रष्टाचार के विरोध कयलाके बादो भ्रष्टाचार करै छै? करै छै। रासोपा ओकर विरोध करै छै, मानू कनि कालके जे मानू सुशासनके ओ समर्थन करै छै, लेकिन लोक केहन छै ओकरा सङ्गे? तऽ भिन्नता की छै? मतलब ई की छै कि तत्कालके समयमे पॉपुलर एजेंडा जे उठि कऽ एलै, माने की कहै छै कि जनजे जनजन मूवमेंट छै, ओ एजेंडाके ओकरा दिस देखलकै। यदि शहर अछि तऽ जनजी मूवमेंटके जे रियल फोर्स जे रहै कि ओ तऽ अखनो ओकर विरोध करब सड़क पर छै, हम चुनावमे नहि जेबै। की सङ्गे छै कि सड़क पर छै? की सङ्गे तऽ छै? जे जे सङ्गे छै ओकर कैरेक्टर अहाँ देख लियौ, जे सड़क पर छै तकर कैरेक्टर अहाँ चेक कऽ लियौ ने। तऽ नहि तऽ एकटा समस्या देखल गेलैए, जेनजी आंदोलन के जो बात कयल जाय तऽ बहुते में संगठन खुलि गेल छै जेनजी के। खाली हम की बताबऽ लेकिन किछु छै रासोपा के साथ दऽ रहल छै, किछु सड़क पर छै। हम की कहऽ हम ई कहऽ चाहलहुँ कि अहाँ जे कहलियै जे मने एकटा मने नया बुझाइ छै विकल्प अल्टरनेटिव्सके रूपमे आबि रहल छै, कैरेक्टरिस्टिक्सके हिसाबसँ अल्टरनेटिव बुझै छैहे नहि कि एकटा नैरेटिव्स ठाढ़ कयल जा रहल छै जो अल्टरनेटिव छै कि ई बात बुझियौ कि नहि। तऽ यदि ओ भ्रष्टाचारके विरोधमे रहै तऽ की कहै छै कि जेलसँ नहि निकलतै, की कहै छै की नाम छै। लेकिन जते पार्टी अखन देखल जा रहल छै ताहिमे सतहमे तऽ एकटा इएह पार्टी देखल जा रहल छै जे जेनजी के प्रतिनिधित्व कऽ रहल होइ, से पार्टी तऽ इएह छै। अहाँ सुनू जी, की कहै छै नेपाली कम्युनिस्ट पार्टी सङ्गे नहि छै की कहै छै कि जे रेड जेनजी, जेनजी की छै? जेनजीके एज ग्रुप की छै? कि जेनजी एकटा पॉलिटिकल माने सेंस छै कि एकटा की कहै छै कि जनसांख्यिक सेंस छै? एकटा यूथ जे ईमानदारीपूर्वक काम करे की, तऽ हमरा ई कहि देबऽ पड़त कि जे जेनजी जो आंदोलन कयल ओतबे युवा ईमानदार छै। मतलब अपने कह जाइ छी कि अगर 1985 से जन्म भेला जते दोसरो पार्टीके ओहो तऽ जेनजी छै, से अपने कह जाइ छै ओहोमे जेनजी छै ने, तऽ सब सङ्गे जेनजी छै। तऽ दोसर बात अहाँके कहू कि ई बुझऽ पड़त कि जाहि जेनजीके अहाँ बात कऽ रहल छियै ओहि 2 दिनके घटनाके एनालिसिस कते केलियै अहाँ? कि जेनजीओ से बात छलै एजेंडाके विषय के, एजेंडा भ्रष्टाचार विरुद्धके अभियान छलै ने। तऽ हम बुझलियै भ्रष्टाचारके एजेंडाके कोन तरहसँ डाइल्यूट केलकै, ओकरा पॉलिटिकलाइज के कऽ देलकै। कि ओ आन्दोलन पॉलिटिकल रहै कि ओ राजनीतिक सूचिताके सवाल रहै? कि जे एजेंडा सब जेनजी के आंदोलन उठेलकै कि वएह एजेंडा सब अखन रासोपा उठा रहल छै? सीधा मोटा मोटी हम अहाँ भ्रष्टाचारके कहै छियै, हम अहाँ सुशासनके बात करै छियै, हम अहाँ सामाजिक संचारके बात, इएह तऽ एजेंडा रहै। तऽ रासोपा के सरकार बनतै तऽ भ्रष्टाचार नहि हेतै, आब गारंटी कऽ सकै छियै? से ने आस लेने छै जेनजी सब जे सब आंदोलन केने रहै। कहला तऽ कांग्रेसो कहै छै, कहला तऽ एमालियो कहै छै जे हमर सरकार अइ तऽ भ्रष्टाचार नहि होतै, लेकिन ओ की कहै छै जे पूतके पाँव पालनेमे हेतै, क्या कहै छै कि कहै छै ने। तऽ रासोपाके हेड ऑफ जे छै से कमसँ कम ओकरा एते नैतिकता तऽ होबक चाही कि छोड़ि दियौ दोसराके दऽ दियौ। तऽ हमरा पर आरोप लागल हम लीडरशिप छोड़ि देलकै तऽ सभापति मात्र लऽ कऽ बाँकी तऽ सभापति के लऽ प्रधानमंत्री ओकरा सभापतियो छोड़ि देबक चाही, ओकरा खाली बाहरसँ निर्देशन करऽके चाही ने। तऽ बहुत नैतिक छै, तऽ सुचिताके सवाल छै। तऽ दोसर बात यदि सेहे सवाल रहै तऽ ओ कुलमान ओकरा सङ्गे जोड़ अहाँके बुझाइ छै एके पार्टी छै। कुलमान असगरे अपना ओकरा भीतरके भाग भण्डाके लड़ाइ अहाँ नहि देखलियै? जे भ्रष्टाचारके बात होइतै, भ्रष्टाचारे विरोध होइतै, सब नैतिक ईमानदार रहितै, सहज होइतै जनताके नाम पर, तऽ ओ अपन डबली कुलमान अलगे डबली बजेतै, बालन अलगे डबली डफली बजेतै। मतलब अपने ई कहऽ चाहै छी कि जेनजी जे जेनजी के जे आंदोलन रहै, जेहन नैतिकताके बात उठौने रहै जेनजी सब, ओहन नैतिक नेता सब अखन नेपालमे नहि छै, आइयो के डेटमे नहि छै, से कहऽ चाहै छी? ई कहऽ चाहै छी कि माने अखन जतेक एकटा पॉलिटिकल बास्केट छै, पॉलिटिकल एकटा पूरा के पूरा जे वृत्त छै, संरचना छै, एहि संरचनामे सब एके रंग छै। कि ई नैरेटिव्स जे बनाबऽ कोशिश करै छै कि कांग्रेस खराब छै, एम एल ए खराब छै, की कहै छै जे प्रचण्डके नेपाली खराब छै, माने उपेंद्र यादव खराब छै, आ सबसँ बढ़िआँ जे छै से माने की कहै छै रासोपा छै। एकटा नैरेटिव ठाढ़ करऽ कोशिश कऽ रहल छै आ ओकरा जोड़ि रहल छै जेनजीसँ, माने मानू जेनजी कोनो एकटा आइडियोलॉजी छै, राजनीतिक आइडियोलॉजी छै कि समाज बदलऽके एकटा हथियार छै कि एहि तरहसँ जे बात स्थापित कयल जा रहल छै, ई सबसँ बड़का माने माने की कहै छै कि भ्रमवला नैरेटिव छै कि नैरेटिव यदि ओकरा छै तऽ ओ सामाजिक परिवर्तनके एजेंडा लबितै ने। तऽ एकटा चीज तऽ छलै रे, तऽ ई ताहि दुआरे विकल्प एहिके विकल्प जे छै से माने ओ नहि भऽ सकै। एतबे छै कि अखन जे भऽ रहल छै, जहिना सब चलि रहल छै वही वही वही। एकटा चीज तऽ अपने मानि रहल छी ने जे अखनके नेता सब छै, कांग्रेसके बात करी, एमाले के बात करी, माओवादीके बात करी, आओर भी जे विभिन्न दलके नेता सब छै जे ऑलरेडी 30-40 वर्ष ई राज चला चुकल छै, देश चला चुकल छै, ओकरा सब थाकि गेलै एतुके जनता। तब जेनजी आन्दोलन भेलै। आब जेनजी कहलकै नहि, एकेटा इएह रासोपा छै जे किछु कऽ सकै, एहि नेता सबके साइड लगा सकै। एकटा बात बुझी, इहो एकटा नैरेटिव छै कि इहो तब ने हुनका सबके साथ देल जा रहल छै। के साथ दऽ रहल छै? कोइ तऽ एतै जे एकरा सब हटेतै। हमरा कहू कि जेनजी आन्दोलन के मूवमेंट कते कते टाके रहै? कोन गाँवमे आन्दोलन देखलियै हैं जेनजी के आन्दोलन? 78 गोटे के मृत्यु भेल छै सर। 78 गोटे मरऽके बाद 78 गोटे मरऽके तऽ मरलै, ओ दुर्भाग्य छै। ओ चीज ओ एकटा गलत भेलै, जे काल्हि तऽ गेलै, ओ अलग चीज हो गेलै कि ओकर एजेंडोके समर्थन छै कि सवाल ई छै कि ओ आन्दोलन कते टाके छै, ओकरा जाहि तरहसँ ठाढ़ करऽ कोशिश, ओकरा तऽ निरंतर मूवमेंट होइत ने। तऽ परिवर्तन के आंदोलन एजेंडा तऽ बड़का रहै ने, भ्रष्टाचार विरोधी देखल गेलै एकटा एजेंडा रहै, लेकिन बड़का एकटा ई रहै जेनजी सब कैला सड़क पर, लेकिन भीतरी जे देखल जाय एकटा तऽ मुख्य बात ई रहै कि अखनके नेता सबसँ हमसब आजित भऽ गेल छी, एतऽके जनता आजित भऽ गेल छै, एकरा सबके चेहरा हमसब देखने चाहै छी। मुख्य बात इएह रहै ने। मुख्य बात ओ तऽ ओ नहि रहै कि ओ नहि रहै कि ओ नहि रहै कि भ्रष्टाचार विरोधी कहल गेलै, लेकिन मुख्य बात इएह रहै ओली से परेशान भऽ गेल छी, देवा से परेशान भऽ गेल छी, प्रचण्ड से परेशान भऽ गेल छी, आब हिनका सबके चेहरा नहि देख, हिनका सबके नेतृत्वमे आब सरकार नहि होबऽके चाही, ई देश ओकरा सबके हाथमे, ई देशके बागडोर नहि होबऽके चाही, से रहै एजेंडा ओकर कहल जाय। ओ एजेंडा भ्रष्टाचारके विरोध रहै, सुशासनके समर्थन रहै, ठीक छै एकटा, लेकिन एहिसँ बेसी रहै कथी की? एहिसँ बेसी तऽ नहि रहेगी। लेकिन हमरा मतलब यदि वएह रहै तऽ ओ रासोपा सङ्गे नहि जुड़तै, तऽ ओ आन्दोलन निरंतर भइतै। दुए दिनमे केना जादू जकाँ गायब भऽ गेलै? ई सवालके जवाब खोजऽ पड़तै जे दुए दिनमे केना गायब भऽ गेलै? कि 2 दिनमे ओ आन्दोलनके सब चीज पूरा भऽ गेल रहै ओ एजेंडा? दूटा चीज देखियौ कि ओ भेल रहै कि जेनजी आन्दोलन की कहै छै कि रासोपाके नेता मानिके गेलै कि रासोपे आगू बढ़िके नेता बनि गेलै जे हम जेनजीके नेता छियै? जे होइ, एम्हरसँ जाय या एम्हरसँ जाय, आखिर एकटा मिलन बिन्दु तऽ रहै ने, जेनजी के रासोपा के एकटा मिलन बिन्दु कतौ ने कतौ भेलै। तऽ जेनजी से मिलल से तऽ की कहै छै कि नेपाली कम्युनिस्ट पार्टी के सेहो भले जेनजी अपने 10-12 टुकड़ा भऽ गेल होइ, ई अलग बात छै, ई अलग बात छै। की अहाँके बुझाइए सब जेनजी ओकरे सङ्गे छै? से हम कहाँ कहि रहल छी। तऽ जँ से नहि छै तऽ अहाँ केना कहै छी जेनजी के प्रतिनिधित्व रासोपा मात्रे कऽ रहल छै? तऽ अपने जे सड़क पर छै तकरा सबके देखा रहल छी कि नहि जेनजी सब सब नहि छै? जेनजी यदि पॉलिटिकल सेंस छै तऽ जेनजी के सुशासन के विरुद्धमे जे सब लड़ि पक्षमे जे सब लड़ि रहल छै, भ्रष्टाचार के विरुद्धमे जे सब लड़ि रहल छै, ओ सब नवयुवा सब जेनजी छै कि जी। अगर ओहन बात छै तऽ जाहि हिसाबसँ दल सबमे एकटा भूकम्पके सृजना एलैए, सब दल सतर्क भऽ गेलै, सब अपन अपन दलके व्यवस्थित करऽमे लागि गेलैए, चाहे कांग्रेस हुए, एमाले हुए, या जनता समाजवादी पार्टी हुए, या आओर भी दल हुए, नहि सब कोइ अपन अपन हिसाबसँ व्यवस्थित कऽ रहल छै। कोइ महाधिवेशन कऽ रहल छै, केलकै, कोइ मिल रहल छै, नहि आब तऽ ईसब हमरा सबके हालत खराब कऽ देत, नहि मिलऽ पड़तै। अखन तऽ इहो बात आबि रहल छै कि कांग्रेस एमालेके सेहो मिल कऽ जाइके छै, मतलब एहन तकके अवस्था सृजना होबऽ जा रहल छै। तऽ एकरा अपने कोन रूपमे रहल छी? कतौ ने कतौ दबाव तऽ छै, एकटा चीज डर तऽ छै। ओ आन्दोलन जेनजी के उथल पुथल, हम ओकरा आन्दोलन नहि कहै छी कि ओ आन्दोलन नहि रहै, जे हो एकटा परिवर्तन तऽ देखल जा रहल छै ने। एकटा मिडिल क्लास के फ्रस्ट्रेशन नहि, एकटा पोक रहै कि यदि पॉलिटिकल इकोनॉमिक्स के ढङ्गसँ, राजनीतिक अर्थशास्त्रीय ढङ्गसँ जँ ओकरा वर्गीय ढङ्गसँ व्याख्या करबै तऽ ओ मध्य वर्गके ओ फ्रस्ट्रेशन रहै कि जे राज्यके प्रतिके फ्रस्ट्रेशन रहै कि ओ टोटल के टोटल नेपाली जनताके प्रतित्व आन्दोलन नहि करैत रहै। ई अलग विषय छै, हम अहू दुआरे कहि देबऽ चाहै छी कि ओहि आन्दोलन फ्रस्ट्रेशन रहै तऽ मानै छी ने अपने? टोटल जनताके फ्रस्ट्रेशन नहि रहै, टोटल आवश्यकता रहै कि नहि रहै? से अपने कहल जाय अवस्था तऽ जखन मतलब भ्रष्टाचार फ्रस्ट्रेशन जे अपने कहलियै, एकटा शब्द उच्चारण के लिए फ्रस्ट्रेशन रहे जनता के, तऽ ठीक छै, इहो अपने कहलियै कि सब जनताके प्रतिनिधित्व ओ जेनजी नहि करै छलै, उहे ठीक छै, लेकिन फ्रस्ट्रेशन तऽ रहै, ई बात अपने स्वीकार करै छी। हम ई कहऽ चाहली कि ओ फ्रस्ट्रेशन एक्सपोज ओहिठाम भेलै कि बुझलियै कि नहि, तऽ फ्रस्ट्रेशन तऽ पहिने छलै। चायके दोकान, हमरा एकटा बात कहू कि अखनसँ नहि कि संसदीय व्यवस्थाके शुरुआत अखन नेपालमे जहियासँ चलि रहल छै कि चलू पुरान छोड़ि दियौ, गणतंत्र शुरू भऽ गेलाके बाद किछु वर्षके देखलाके बाद या 10 वर्ष पहिनेसँ लऽ कऽ हरेक चाय दोकानपर एहि सरकारके विरुद्ध फ्रस्ट्रेशन निकलै छै कि नहि निकलै छै? निकलै छै। हरेक पान दोकानपर निकलै छै कि नहि निकलै छै? पत्रिकाके हरेक पेमे डेली पत्रिकाके आर्टिकलमे पत्रकार सब फ्रस्ट्रेशन निकालै छै कि नहि निकालै छै? लेकिन निकाललाके बावजूदो कांग्रेसे केला जीत जाइ छै, एमाले केला जीत चलि एलियै तऽ कि ओहि समयमे दोसर पार्टी नहि रहै ओहिठाम? तऽ कि रासोपा नहि रहै ओहिठाम? कि कथी लए होइ छै? कि सवाल ई हम कहलहुँ, ताहि दुआरे फ्रस्ट्रेशन एहि दुआरे हम अहाँके कहऽ चाहलहुँ कि अखनके सत्तामे जे वर्चस्वमे जे चीज सब छै, दू रंग दूटा अखनके वर्तमान राजनीतिक संरचनाके दूटा वर्चस्वशाली शक्ति छै नेपालके, एकटा दलाल पूँजीपति वर्ग आओर एकटाके तक मध्य वर्ग। अखन स्थिति भऽ गेल छै कि आम जनता जे निचला मेहनतकश वर्ग छै ओकर तऽ केओ नहि छै, देखयवला केओ नहि छै, कि सब चूसै छै ओकरे। अखन भऽ गेल छै एकटा अहाँ देखबै जे एकटा एहन ऊपरका क्लासमे जे छै एकटा एहन छै जकर धियापुता सब विदेशमे पढ़ै छै, कि जकर माने रहन सहन सेहो विदेशमे भऽ गेल छै, लेकिन नेपालमे खाली अपन राजनीतिक बिजनेस करै छै, कि राजनीतिक नहि आरो बिजनेस करै छै। कि आ एकटा एहन वर्ग छै जे जे कमाइ तऽ छै, धियापुताके महगे इसकुलमे पढ़बै छै, लेकिन विदेश नहि पढ़ाबऽ सकै छै, कि ओ नेपालेमे पढ़बै छै। कि समस्या ई भऽ गेलै कि ओ बड़का जे दलाल पूँजीपति वर्ग जे ऊपरी माने उच्च धनिक वर्ग जे छै, कि ओ धनिक वर्ग जे छै से मध्य वर्गके सेहो परेशान करऽ लगलै। स्थिति ई बनऽ लगलै कि मध्य वर्ग जे नेपालेमे महगा इसकुलमे धियापुता सबके जे पढ़बै छलै कि ओकरा लेल ओ मुश्किल होबऽ लगलै, कि निचला वर्गके तऽ कोनो देखऽवला नहि छै, कि ओकरा मुश्किल भेलै। जेनजी आन्दोलनमे जे मूवमेंटमे जे यूथ सब बाहर आयल रहै कि वही इसकुलके रहै, ताहि दुआरे अहाँ देखने हेबै कि ओहिमे कोनो सरकारी इसकुलके धियापुता सब नहि रहै ओहिठाम, कि ओ रहै के वही मध्य वर्गके माने अंग्रेजी इसकुलमे पढ़ऽवलाके धियापुता सब, मिराज ढुङ्गाना होइ चाहे रक्षा बम होइ चाहे पुरुषोत्तम यादव होइ, ओ वही क्लासके लोक सब रहै। कि ओहि लहलहीमे दू चारिटा आओर ढुकि गेलियै अलग बात छै, लेकिन लीडिंग करऽवला सड़क पर आबऽवला बोर्डिंग स्कूलके धियापुता सब रहै। कि इहे कारण रहै कि जेनजीके मूवमेंट काठमाण्डूके नजर एलै, जनकपुरमे नजर एलै, नेपालगंजमे नजर एलै, विराट, लेकिन कोनो गाँवमे नजर नहि एलै। क्यों? कोनो राजनीतिक आन्दोलन जे समग्र राजनीतिक परिवर्तनके आन्दोलन होइ छै, ओहि ओ परिवर्तनके आन्दोलन आइ बिगड़ि गेल होइ, कांग्रेसके आन्दोलन बिगड़ि गेल होइ कि, लेकिन कांग्रेस जखन आन्दोलन करलकै तऽ सुदूर गाँव तक हिला देलकै राजनीतिक आन्दोलन। हिमालयके मूवमेंट जे रहै कि माने गाँव तक हिलेलकै, कि ई राजनीतिक आन्दोलन सब रहै। कि ई दुर्भाग्य छै कि राजनीतिक पार्टी सब बिगड़ि गेलै। कि ई एकटा हम ई अहाँके एकटा दृष्टिकोण अहाँके देखा रहल छी। अब मतलब अपने ई कहऽ चाही कि जेनजी के जे आंदोलन भेलै, एहन किसिम के आंदोलन होई के चाह होई के नहीं चाही, से अपने के निचोड़ है। हमर कहऽ के मतलब जेना फ्रस्ट्रेशन एक चाय के दुकान पर निकले है, वह निकलैत रह जतियै, फेर वह कांग्रेस एमाले माओवादी जीते रह जतियै, जेनजी आंदोलन करबे नहीं करतियै, भेनाइए गलत छै, 2 दिन में केला समाप्त भऽ गेलै, से अपने कहऽ चाहै छी? हम से नहीं कह, हम ई कहऽ चाहै छी कि हँ 2 दिन में किया समाप्त भऽ गेलै से कहऽ चाहै छी, एहि दुआरे कि ओ बिना कोनो एकटा माने रिजल्ट तक पहुँचऽ से पहिने समाप्त भऽ गेलै। कि एकर मतलब बीचमे ओकरा रिजल्ट निकललै ने, केपी शर्मा ओलीके हटबऽ के बात रहै, नया की भऽ गेलै, केपी शर्मा नया प्रधानमंत्री बनऽ के बात छलै, केपी शर्मा ओली हटि गेलै तऽ काल्हि दोसर केपी से छै, केपी रिजल्ट तऽ देखा रहल छै ने, फागुन 21 के चुनाव छै। अहाँ ई बुझियौ केपी शर्मा ओली हटि गेलै, आब नया जनादेश चाही एहि जनताके, नेपाली जनता अहाँके बुझाइ जे एहि ढङ्गके चुनाव से फेर नया चलि एतै, नया केपी ओली एतै से नहि अहाँके बुझाइ? अहाँके मतलब फेर केपी ओली एतै? निश्चय, अब दूर जायके जरूरते नहि छै। सुशील अखनके प्राय सुशीला कार्कीके बगलमे बैसल सचिव सबके अहाँ लाइन देख लियौ, अहाँ पछिलका सरकारमे मतलब फेर केपी ओली, शेरबहादुर देउवा, प्रचण्ड फेर जीततै निश्चय। अहाँ अथी कहलियै माने एहि दुआरे कि कोनो एहन अखन राजनीतिक संगठन नहि छै देशमे पसरल होइ। दूटा चीज अहाँ बुझियौ कि एहिके सङ्गे सङ्गे नेपाली ई चीजके गारंटी अपने केना कहि रहल छी ये तीनू फेर जीततै? एहि दुआरे हम अहाँ कहऽ चाहै छी कि कतबो बड़का फ्रस्ट्रेशन भेलाके बादो सब बेर उएह चुनाव जीतैत आबि रहल छै, आ अखनोके चुनावमे पहिलका परिवेश अखनका फर्क छै ने। चाय दोकानमे एकटा फ्रस्ट्रेशन निकलनाइ आ छातीमे माथामे गोली खा कऽ युवा मरल छै, इएह सबके हुनका सबके विरोधमे ने। हमरा कहू 10 वर्षके जन्म भेल रहै कि हैं जी कते अहाँ 76 कहै छी, कते हजार आदमी मरलै ओहिमे? 17,000 लोक कहै छै कि मरि गेलै, 13,000 माने एकटा काउंट छै, लेकिन लोक 17,000 कहै छै कि मरि गेलाके बादमे चुनाव भेलै। कांग्रेस कोन पोजिशनमे रहलै? पूरा के पूरा माओवादीके जीत लेबाके चाही, किया नहि जीत सकलै? कि कथी लए कांग्रेस एमाले आगू बढ़ि कऽ चलि एलै? मधेशके आन्दोलनमे मधेशवादीके आन्दोलन ओते शहादत भेलै कि खराब भऽ गेलै। उएह कांग्रेस माओवादी तऽ अखनो तीनू मिल जाइ छै तऽ ओकरासँ भारी केला भए जाइ छै। शुरुआतमे तऽ वर्चस्व रहै मधेशवादीके, शुरुआतमे वर्चस्व रहै, सब मिल गेलै, बादमे तऽ अपने गलतीके कारणसँ सब, लेकिन रहै तऽ उएह, तऽ वर्चस्व तऽ उएह रहलै ने, तऽ ओकरा उखड़ि तऽ नहि गेलै। कि हमरा तऽ चुनावी राजनीतिके माने स्ट्रेटजी एकटा होइ छै, आन्दोलनके स्ट्रेटजी एकटा होइ छै कि माओवादी फेर अपना नहि वही ढर्रा पर जेतै तऽ पतन तऽ निश्चित छै। अगर रासोपा बादमे अगर वही ढर्रामे जाइ छै तऽ पतन तऽ निश्चित छै। लेकिन अखने अहाँ अनुमान कऽ रहल छी कि नहि रासोपाके वर्चस्व नहि रहतै, फेर कांग्रेस माओवादी, ई अनुमान नहि छै, हम अहाँके फैक्ट दऽ रहल छी ने। तऽ रासोपा एहि थैलीके चट्टा बट्टा छी तऽ हम प्रमाण अहाँके दऽ रहल छी, तऽ अहाँके कहाँ मने हम सीधे अनुमान कहाँ कहि रहल छी अहाँके? ओकर हेड पर जे बैसल छै ओकर माने की कहै छै कि भ्रष्टाचारी मुद्दाके अहाँ कात केना कऽ देबै? अहाँ केना कऽ देबै कात? अहाँ ओली खराब भऽ गेलै, अहाँके होली चुनावमे नहि लड़। रासोपा तऽ प्रधानमंत्री घोषणा कऽ देने छै। सो what, प्रधानमंत्री घोषणा कऽ राति भरि दारू पी कऽ बैसल रहै छै, के देखती ओ जीवन शैली? अहाँ देखियौ कि मतलब बालन प्रधानमंत्री नहि चाही। हमरा नाम हम कथी लेबै, हम सीधे ई कह चाहब एहन प्रधानमंत्री चाही जे 24 घंटा जनताके हितमे सोचित रहेगी, नाइट बारमे जाकऽ अपन होश बिगाड़ा जोकर माने कि दारू नहि पीबै, जे रहस्यपूर्ण ढङ्गसँ जखन आन्दोलन होइ तखन सबसँ पाछू पाछू बैसल रहै, आ जखन फाइनली परिणामके बेरमे आबी तखन आबिके सबसँ आगू बढ़िकऽ नेता बनिकऽ आगू चलि अबै। मतलब अपनेके नजरमे बालेनसँ नीक ओली? हमरा नजरमे नहि बालेन नहि ओली नीक। हम एहन अथीके छी माने जे जनताके पक्षमे ईमानदारीपूर्वक काम कऽ सकेगी। के छै ओ दुनूमे? अगर दुएटाके कम्पेयर कयल जाय तऽ दुनूमे से बालेन या ओलीमे से के छै? अहाँ हम सीधे कहलहुँ कि अखनके सोच टोटल पॉलिटिक्स सिनेरियो जे छै कि एहि सिनेरियोमे अखन 2-4 व्यक्ति केओ भऽ सकै छै, लेकिन लीडरशिपमे अखन कोनो एहन नजर नहि आबि रहल छै जकरा हम कहि सकै छी पूरा कऽ सकै छी। अहाँ ई हम अलग एहि देशके ओली चाही कि बालेन चाही? ई जरूरी नहि छै कि एहि देशके आइके डेटमे एहि देशके एकटा ईमानदार नेता चाही जे एहि देशके लेल जीबै मरै तेहन नहि चाही। से नहि छै नेपालमे, से कहै अहाँ दूटा नाम दुएटा नाम पर कैला टेक रहल छी? कि दुएटा नाम पर अटकैके जरूरी छै की? के ओहो अहाँ ओहो हमरा माने एकटा नैरेटिव सेट करऽ। नहि तऽ हम तऽ नेतेके नाम लेबै ने, दोसर केकर नाम लू? ईमानदार तऽ बहुते छै, 3 करोड़ जनसंख्या छै, नहि तऽ ईमानदार तऽ बहुते होतै ने। एबीसी के जे सब राजनीतिमे आयल छै हुनके सब नाम लेबै हम। एबी के केला नाम लेबै? से जेठ तक लोक छै एहिठाम तऽ छै। दुएटा के नाम केला लेबै? 3टा लियौ, 4टा लियौ, 5टा लियौ, 10टा लियौ, 100टा नाम लियौ। अहाँ यदि ओ नाम लेबै आइके डेटमे हम अहाँ सुनू, हम अहाँके नाम आब की तऽ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली हेतै कि तऽ शेरबहादुर देउवा हेतै कि तऽ प्रचण्ड हेतै या कि बालेन हेतै? 4टा के नाम आबि रहल छै ने। टोटली एके लाइन पचमा के नाम कहल जाय, पचमा नाम के छै? हम अहाँके जरूरी छै 5टा भऽ सकै छै, अहाँ देखियौ आओर भऽ सकै छै। लेकिन हम अहाँके एकटा बात कहै छी कि आ बहुते एहन छै चुनावमे नहि लड़ै तऽ की होतै? चुनावमे लड़लाके बाद माने एकटा नया माने एहि सर्किलसँ बाहर केओ नया पॉलिटिक्स करैत होइ, अदृश्य पर्दाके पाछूमे बैस कऽ एकरा सबके डाउन कऽ दी तऽ की होतै? अहाँके की बुझाइ कि चुनाव एहिठाम चुनाव खाली एहिठाम जे हम अहाँ नजरके आगूमे खेल रहल छी, इएह चुनाव नहि रहल छै, एकरा पाछू पर्दा पाछू बैस कऽ नहि खेल भऽ रहल छै। पर्दा पाछू की भऽ रहल छै केकरा थाह छै? की थाह जे देखा रहल छै से ने कहबै। अहाँके माने जे कुलमान घिसिङ जे कहै छै हम नहि मिलबै नहि मिलबै, केओ जाकऽ बाँहि पकड़ि कऽ घिस कऽ आनि कऽ माने की कहै छै मेल करा दै छै, के छै तऽ कोन ताकत छै ओ? जनता के लेल मिलऽ पड़तै, ताहि दुआरे सुदन गुरुङ एते लगलै ने। जनताके लेल, नेपाली जनताके हितमे सबके एकजुट हुअ पड़लै नहि, ताहि दुआरे पहिले बालेनके लामिछानेके मिलल, ताहिके बाद फेर कुलमानोके ओहिमे राखल गेल। एकटा अलग विषय नहि कहल जाय, हम खाली संकेत अहाँके कहलहुँ जे एहि तरहके शक्ति से खेल रहल छै के पाछू। नहि तऽ ओकरा अपने शक्ति केना परिभाषित केलियै? मतलब सुदन गुरुङ नेक काज कऽ रहल छै से एकटा सुदन गुरुङ अहाँके व्यक्तिगत जीवन कहल जा रहल छै ने। सुदन गुरुङके व्यक्तिगत जीवन बुझल अहाँके? बुझल हिस्ट्री? ओहो खोलि कऽ राखू तऽ अहाँ जखन सुजन गुरुङके नाम लेलहुँ। नहि तऽ अखन जे नेता सब एलै तऽ हुनका सबके व्यक्तिगत बात अपने जे हिसाबसँ कहि रहल छियै, हमरा अखनका जे नेता सब छै, जे बालेन हुए, लामिछाने हुए, चाहे सुदन गुरुङ हुए, ई सब हुए, नहि तऽ हिनका सबके व्यक्तित्व बातके ओते चर्चा छै, लेकिन जे सब अखन राज चला रहल छै, ओली के बात करी, देवा के बात करी, प्रचंड के बात करी, कांग्रेस के गढ़ में जाउ, कांग्रेस के अहाँके माने प्रमोशन भेटत अहाँके, एमाले के गढ़ में जाउ, एमाले के प्रमोशन भेटत अहाँके। अहाँके बुझैके चलि जाउ, की कहै छै, की कहै छै, कमला कातमे चलि जाउ, अहाँ ओहिठाम जाके सर्वे करियौ तऽ केकर नाम अबियै। अहाँ की कहै छी कि मने नेकपाके जे गढ़मे अहाँ चलि जाउ, सुदूर पश्चिममे चलि जाउ, देखियौ अहाँ भीमरावलके चर्चा भेटत कि नहि, देउबाके चर्चा भेटत कि नहि भेटत अहाँके। जकर जे पॉकेट छै ओहि पॉकेटमे ओ छै कि एकटा नया नैरेटिव्स बनाबऽके इहो कोशिश छै जे हम अथी करऽ कोशिश करै छी। देखियौ वस्तुतः हमरा लेल स्थिति, हम एकटा जनता, एकटा सामान्य आम जनताके नैरेटिव्समे फँसऽवला, हमरा एकटा राजनीतिक विश्लेषकके रूपमे बचेलियै तऽ हम तऽ देखबै जे कोन आम पियर पियर तऽ सब लगै छै, ठीके पकै छै कि भीतरसँ सड़ि रहल छै कि, तऽ हम देखबै कि अहाँ जे कहै छियै दोसर बुझि सकै छी, हम केना नहि जोड़बै जे जखन सुदन गुरुङ जखन पकड़ि कऽ लबी तऽ हमरा सोचऽ पड़तै जे सुदन गुरुङ कोन कतेक ताकतवर आदमी छै जे देखऽमे सामान्य सन लगै छै, राजनीतिमे ओकर 2 पैसाके हैसियत नहि छै, लेकिन शासनमे बड़का बड़का हैसियतके रहऽवला प्रधान सेनापति सनके लोक, मंत्री सब लोग, प्रधानमंत्री सन लोग, ओकरा अबिते कुर्सी से ठाढ़ भए छै, कोन हैसियत छै ओकर? ओ कोनो राजनीतिक आन्दोलनके लिगेसी ओकरा पाछू नहि छै। बुझती जे लम्बा लिगेसी कऽ के ओ आयल छै कि अचानक 2 दिनमे भूमिपट्टा जाकऽ उठि कऽ नेता भए छै, के छै ओकरा पाछू? तऽ लिगेसी तऽ खोजऽ पड़तै ने। तऽ लेकिन जे से निकलि कऽ अबै छै, ठीक छै, किछु दिन पहिले एहि देशमे देखल गेलै या चर्चामे एलै ओ व्यक्ति, नहि ओ व्यक्ति लग की पावर छै, कतऽसँ परिचालित छै, अपने सएह कहबै ने, परिचालित छै या कुछो छै, एकटा अलग बात छै। लेकिन जे जकरा पर एतुका जनता वर्षोसँ विश्वास करैत एलै, ओ सब की देलकै जनता? हमरा एकटा अखन अपने सुदन गुरुङके बात करै छी कि ई कतऽसँ एलै, कतऽसँ परिचालित छै। अहाँ जँ स्थितिमे जँ कहबै तऽ वर्षोसँ जकरा पर वास करै छलै तकरा पर किया विश्वास करतै एतऽके जनता? तऽ हमरा कहू कि एकटा धोखा देलकै तऽ दोसरो धोखा खाइत तैयार करल जेतै कि? विकल्प सुनू, नया के तऽ परीक्षण होवला बाकी छै। हम ई कहऽ चाहै छी, हम अहाँ की कहै छी, सुदन गुरु है तऽ हिनका सबके परीक्षण होवला बाकी छै, आ जे सब ऑलरेडी जकरा सबके जाँच दऽ चुकल छै एतऽके जनता, तऽ ओकरा बेर बेर कते बेर मौका देतै? हमरा एकटा बात कहू कि केकरा अहाँ माने परीक्षण की करबै? परीक्षण करऽके मतलब की होइ छै? कि परीक्षण करऽके मतलब छै कि ओ जनताके बीचमे कते काज केने छै, जनताके बीचमे कते संघर्ष केने छै, अखन ओ कोन तरहके लोक छै, परीक्षण करते इहो होइ छै ने। तऽ दोसर तऽ पार्टी कयलकै, दोसर पार्टीके लम्बा माने इतिहास छै, ओकर गौरवशाली इतिहास छै, अखन आबिके बिगड़ि गेलै कि। लेकिन जनता जँ नया परीक्षण करतै तऽ नया परीक्षण की करतै कि चल ई निकालि कऽ एहिना एकरा लऽ लै छी, से कऽ लेतै कि कनि सोचि समझि कऽ लेतै चीज। सामान्य जखन अहाँ बाजार, जनता सोचै छै, मतलब जनता सोचै छै, जनता सोचै छै, नहि सोचै छै तऽ बड़का बड़का आंदोलन। फ्रस्ट्रेशन किया चाय दोकान पर अबै छै कि नहि? मानि लू जाहि पार्टीके पहिले जिता चुकल छियै ओहि पार्टीके दोहरा के वोट दऽ दै छै, आ फेर किछु दिनके बाद कहै ई नेता फेर खराब छै, फेर चुनाव फेर ओकरे वोट दै छै। मतलब जनता सोचै छै, से हम कहऽ चाहै छी। जनता सोचै छै, जनताके पीड़ा जखन घनीभूत भए जाइ छै ने तऽ वस्तुतः एकटा राजनीतिक दल सबके एकटा भ्रम भऽ जाइ छै जे सब बेर 2 बेर 4 बेर दूटा चीज छै कि एकटा तऽ ई नैरेटिव जे चुनावी राजनीति सेहे जनमत प्रदर्शन करै छै, माने जे चुनावसँ जीति गेलै माने ओ जनताके नेता भेलै, आ जे चुनाव नहि रहल ओ जनताके नेता नहि भेलै। ई तऽ ई एकटा दृष्टिकोण छै। तऽ ताहि हिसाबसँ जखन वोटमे ओ जीत कऽ जाइ छै तऽ ओकरा बुझाइ छै आब हमही भऽ गेलियै केओ। जखन ओ भऽ जाइ छै तऽ जनता सोचै छै, जनता सिर्फ सोचै नहि छै, तऽ पीड़ा भऽ गेल छै ने। तऽ जखन पीड़ा जखन एकटा भए जाइ छै तऽ ओकर परिणाम अहाँ देखै छियै, बड़का बड़का आन्दोलन सब होइ छै, बड़का बड़का परिवर्तन सब होइ छै, से सब देखै छियै कि। लेकिन एकटा खास समय तक किछु चलै छै तऽ एहिमे अपेक्षाकृत नीक होइ छै तऽ खोजतै नहि तऽ कमसँ कम। तऽ अखन उएह हम कहऽ चाहली कि की अपेक्षाकृत नीक होइ तब ने नीक कहियै, आ जे माने परीक्षण नहि भेल छै, परीक्षण हुअ दियौ ताहिके बाद देखला फेर माने बैसल जेतै, छलफल कयल जेतै। जी ने ओ बुझल परीक्षण होबऽसँ पहिने तऽ परीक्षण केकर करबै? जकरामे सम्भावना हो तकरा ने परीक्षण अहाँ करबै कि? आ जे पहिनेसँ ऑलरेडी टेस्टेड छै ओकरा, आ जे पहिनेसँ ओकरा पाछूमे अन्हार माने छाया नहि बनि रहल छै तऽ रहस्य नहि भऽ गेलै। तऽ अहाँ तऽ कांग्रेसके पाछूमे देखो छाही बनि रहल छै, पहिनेसँ बढ़िआँ छलै आब खराब भऽ गेलै कि? आ जे नया आबि रहल छै ओकरा पाछूमे छाहिए नहि बनि रहल छै तऽ आओर खतरनाक छै। तऽ चीज तऽ ओकर राजनीतिक लिगेसी छै ओकर। कि अहाँ ई कहऽ चाहै छी कि बनियोके सरकार चला लेतै? ई अहाँ कहऽ चाहै छी कि माने केकरो ABCD के आनिके धऽ देबै तऽ सरकार चला लेतै? अपनेके नजरमे आइयो के डेटमे कांग्रेस, एमाले, माओवादी या जे सब चला चुकल छै सरकार, अखन तक चलबैत आबि रहल छै या वर्षोके अनुभव छै, वएह सब एतऽके जनताके लेल ठीक छै, ठीक छै। आइके डेटमे से अपने कहऽ चाहै छी? हमरा लेल अखन ई लागि रहल, हम ई कहऽ चाहै छी कि जनताके उम्मीदवार से बहुते हेतै कि हरेक पार्टीमे नीक छै, खराब छै। अखन यद्यपि हमरा जँ कहब तऽ समग्र सामाजिक रूपान्तरणके एजेंडा चुनाव लग नहि छै, चुनावसँ नहि भऽ सकै सम्भव। अखन के ओ अलग विषय छै, अलग विषय छै, अलग विषय। हम ई बुझऽ चाहै छी अपने हम ई कहऽ चाहै छी कि आइके डेटमे इएह जे पुरनका दल सब छै वएह ठीक छै तुलनात्मक रूपमे। नहि, दल के रूपमे तऽ ओकर अपन एजेंडा छै। आब कमसँ कम ई छै कि पार्टीगत रूपमे तऽ सब एकटा फेलियर स्थितिमे पहुँच गेल छै कि ओहि स्थिति छै, लेकिन एहिके भीतरमे अपेक्षाकृत जे हरेक पार्टीमे नीक छै बेजाय छै जी, तऽ ओहि हिसाबसँ पार्टी अपन देखिए अखन। आ दोसर चीज छै कि ओ भेलाके बाद ओ जनताके समस्या हल भऽ जेतै से छोड़ि दियौ, एहिसँ एहि पॉलिटिक्समे हल नहि छै कि ई पॉलिटिक्स ई अहिना चलतै कि तहन अपना सन्तुष्टिके लेल ओकरा नीक जे बुझाइ छै नीक कैंडिडेट सनोट करै। लेकिन ई नैरेटिव जे बनि रहल छै अखन ई खतरनाक छै कि एहि दुआरे खतरनाक छै कि ई आबयवला दिनमे जाहि तरहसँ आबि रहल छै एकटा आओर खतरनाक संकट देश लऽ जा रहल छै देशके, कि एकटा अस्थिरता, एकटा नॉन पॉलिटिकल देश बनाबैके कोशिश जे भऽ रहल छै कि जी। आब अन्त अन्त सेहो चलि आयल छी, जेना जाहि हिसाबसँ अपने कहलियै जे रासपा हुए या कांग्रेस एमाले माओवादी हो, सब एके किसिमके छै से अपने कहि रहल छी एकटा। तऽ अगर ओहन बात छै तऽ ई जे दल सब छै ने, कांग्रेस एमाले माओवादी हुए या मधेश केन्द्रीय दल सब हुए, ओ सब एक किसिमके कतहु ने कतहु हुनका सबमे ओहि दल सबमे किछु ने किछु हलचल एकटा देखल गेलै, जाहि हिसाबसँ मिल रहल छै। जेना जसपा मिल गेलै, लोसपा जोड़े मिलके एकीकरणके निर्णय कऽ चुकल छै, आओर पार्टी सब बहुत रास पार्टी सब मिल रहल छै ने। तऽ अपने जे कहि रहल छी ओ कुछो नहि छै, राष्ट्रवादी अपने कहि रहल छी कुछो नहि छै, एकटा भाष्य निर्माण कयल जा रहल छै कि किछु छै लेकिन ओ नहि छै से कहि रहल छी। ई बात सब दल सब किया नहि बुझि रहल छै? तऽ ओ सब किया, जेना लोसपा असगरो लड़ि सकै छलैए, जसपा असगरो जा सकै छै नहि, तऽ ई पार्टी सब एकजुट केला भऽ रहल, एकजुट किया भऽ रहल छै, की कारण छै? ठीक छै, एकटा बात ओहो सब तऽ बुझने होतै ने, अगर कुछो नहि छै तऽ किया एक्शन रिएक्शन किया भऽ रहल छै ओहि दल सबमे? ई कहि रहल छी कि आब अखनके स्थितिमे, एहिसँ पहिने अखनके स्थितिमे रासपा लगायतके टीम मिलकऽ एहि टोटल पॉलिटिकल सिनेरियोमे एकटा नया पार्टनर, एकटा ठाढ़, एकटा नया प्लेयर जे छै सेहो चलि एलै। अखन तक मने प्लेयर सब जे छलै एहिसँ पहिलुका चुनावसँ पहिने एकटा मजबूत एकटा प्लेयर ओहो एलै जे अहाँके जे एकटा आक्रोश केलक, किछु अपनाके ओहिमे एस्टैब्लिश कऽ लेतै एकटा। कारण एहिसँ पहिनेहो देखलियै कि एनोइंगके नेक्स्टके कारण राष्ट्रपतिके कि सेलिब्रिटी सब चुनाव जीत कऽ, नॉन पॉलिटिकल लोक सब जीत कऽ चलि एलै कि एकटा देखलियै कि ओ सब एलै कि ओ एकटा ऑर्गेनाइजेशन, ओहिसँ पहिने एकटा टूटल टूटल जगह छलै, एखन एकटा ऑर्गेनाइजेशन से हेतै, ओकर टेस्ट होतै चुनावमे, जनता कतऽ वोट ओकरा करतै नहि करतै, काल्हिके दिनमे आबऽवला होतै कि ओ एकटा पक्ष भेलै। एकरा सबके लेल तऽ स्वाभाविक छै, बास्केटमे जते छलियै इएह सब पट्टी छलियै कि आब एकटा नया ओहिमे से हिस्सा लेबऽवला चलि एलै तऽ स्वाभाविक रूपसँ सबके हटतै। दोसर चीज की भेलै कि चुनावमे ईसब देखल कि सब टुकड़ा टुकड़ा भेलाके बाद कम वोट भेलै कि अब एकरा सबके अलग अलग रहलाके बाद खास कऽ तीनटा अखनो मजबूत छै हमरा विचारसँ, हमरा देखलाके कारण, टोटल सीनो देखलाके कारण जे कांग्रेस एमाले माओवादी, अब ई छोड़ि दियौ, मने नीक होतै कि बेजाय हेतै ई प्रश्न आब छोड़ि दियौ कनी कालके लेल, इस परिणाम देखबै जे एकर कोम्हर जा रहल छै चीज सब। तऽ जनसंगठनके हिसाबसँ तीनटाके अखनो संगठन सब दिस आगू नजर आबि रहल छै, ओहिमे कोनो डाउट नहि छै, हिनका सब संगठन छै, संगठन छै, मतलब ओरा तक मतलब निश्चित ग्रास रूट लेवल तक एकरा सबके संगठन छै, पूरा सोसाइटी के हरेक लगभग लगभग हरेक हिसाबमे एकर सबके पहुँच छै कि एहि हिसाबसँ छै। मधेशके पार्टीके मधेशमे छै, लेकिन मधेशके मे सेहो एकटा नजर की आबि रहल छै कि ई सब टुकड़ा टुकड़ा भेलाके बाद उएह तीनटा फेर मजबूत होबाके सम्भावना सब छै कि छै ने। तऽ ओहन स्थितिमे एहिठाम जे छै से एकरा सबके जखन चुनाव एलै तऽ आब तऽ अलग अलग रहलासँ नहि होतै कि देखै छियै कि कारण मिल गेलाके बादोमे किछु लोक छै जे मधेशके राजनीतिमे किछु लीडर सब छै, खास कऽ एकेटा दूटा लीडर छै जकर कनि व्यापक प्रभाव सब छै, आओर सब तऽ कनिके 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 सब छै। तऽ आब एकरो सबके खतरा उत्पन्न भऽ रहल छै कि पहिनेसँ तऽ तीनटा छलै हे, एकटा चारिमो एकटा मने एकटा नैरेटिव ठाढ़ करैके कोशिश कऽ रहल छै, ओकरा पाछूसँ कएटा शक्ति खेल रहल छै, ओ बहुत सामान नहि केलहुँ हँ लेकिन शक्ति खेल रहल छै जे ओकरा इस्टेब्लिश करैके कोशिश कऽ रहल छै कि ओहिठामके नया राजनीतिक माने विचार नियो लिबरल स्टाइलके पॉलिटिक्सके स्थापित करैके कोशिश कऽ रहल छै कि जे ओपनली जे कैपिटलिस्ट माने कैपिटलिज्मके जे सपोर्ट करेगी ताहि तरहके पार्टीके, तऽ ओहो प्रभाव एकटा बनि सकै छै एकटा क्लासके। मधेसी पार्टीके एहि स्थितिमे ओकरा सबके एकजुट होबऽके प्रत्यक्षमे तऽ कते जीतै हम नहि कहब, लेकिन ओकर सबके नजर समानुपातिक वोट पर छै, समानुपातिक वोट ली और वही हिसाबसँ पहुँचे। एकर सबके हिसाबसँ। ताहि दुआरे अहाँ देखू कएटा लीडर सब छै जे अपनाके प्रत्यक्ष रूपसँ बेसी समानुपातिके गलीसँ निकलैके कोशिश कएटा अथी सब केलकै। किछु लीडर सब जे पार्टीके लीडर सब छै जे अपन हायरो कऽ अपन माने पोलिटिकल एक्जिस्टेंस बचा ली ताहि हिसाबसँ चुनावमे जाइके अथी सब भऽ सकै छै, कएटा जीतियो सकै छै। मधेशके जो बात कयल जाय तऽ मधेशमे कांग्रेस आ एमाले आ माओवादियोके किछु एक किस्मसँ वर्चस्व रहलै ने, जाहि हिसाबसँ मधेशके दल सब ई कहैत रहलै कि नहि एकर लेगेसी तऽ हमरा लग होअके चाही मधेसीके, नहि कमसँ कम मधेश प्रदेशके होअके चाही, लेकिन ओ नहि भऽ सकलै। आइयोके डेटमे कहबै तऽ एमाले सबसँ बड़का दल छै मधेशमे, नहि तऽ एहन अवस्था तऽ छै। आब दोसर भाग लेवला जे रासोपा आबि रहल छै तऽ रासोपाके एहिसँ पहिनका देखल जाय तऽ प्रदेशमे ओसब तऽ उम्मीदवारिए नहि देने छलैए, प्रदेशके तऽ बहिष्कारे कयने रहै, सङ्घ मात्र उम्मीदवारी देने रहै। एहिबेर प्रदेश सङ्घ, एहिबेर तऽ सङ्घके चुनाव भऽ रहल छै, सङ्घ देबऽ जा रहल छै, तऽ रासोपाके प्रभाव मधेशमे केहन रहतै, अपनेके विश्लेषण की छै? कैलाकि एहिसँ पहिले एक किसिमसँ कही तऽ जमानत जब्ते जकाँ अवस्था रहै एकर रासोपाके। हाँ, देखियौ पहिले तऽ मधेशमे रहबे नहि करै कि एक तरहसँ कहबै तऽ नहिए जकाँ रहै, नहिए जकाँ रहै। एहि चुनावमे ओकर उपस्थिति होतै, लेकिन हमरा नहि लगै मधेशमे बहुत बेसी प्रभावित करतै कि। देखियौ हम पहिने कहलहुँ चुनाव जीतैके कएटा फैक्टर सब होइ छै कि, बुझलियै? कतबो पहिने सबसँ बड़का उदाहरण कहलहुँ जे 10 वर्षके जनयुद्धके बादोमे कांग्रेस नहि पाछू पड़ऽ सकलै कि एमाले नहि पाछू हटऽ सकलै, एहि दुआरे कि माओवादी ओकरा सबके तुलनामे अपना जनसंगठनके विस्तार नहि करऽ सकलै कि। आन्दोलनके स्तर पर तऽ केलकै, लेकिन संसदीय राजनीतिक स्तर पर अपनाके विकास ओहि तरहसँ नीचा तक नहि पहुँचाबऽ सकलै, जाहिके कारण भेलै कि एकटा अत्यन्त बड़का लहर रहलै, 120 सीट तक गेलै कि। पहिला संविधान सभाके यदि अहाँके याद है रिजल्ट तऽ 120 सीट तक गेलै कि, 121 नहि होबऽ सकलै कि। लेकिन तऽ ई हम एखन कहलहुँ कि ताहि हिसाबसँ अखनके ई एहि हिसाबसँ प्रभाव नहि रहतै से के संगठन विस्तार, लेकिन तहिया चेहरा नहि रहै, एकटा रवि लामे छाने रहै, ओकर प्रभाव मधेशमे कम रहै। लेकिन एहिबेर तऽ बालन छै जे खुद मधेसी छै। बालन बालनके अहाँ की कहबै, खुद मधेसी छै, अपनाके मधेसी नहि कहै छै, कथी मधेसी होतै? मधेसी छै ने, अपनाके नहि कहै छै लेकिन मधेसी तऽ छै। कहलासँ भऽ जाइ छै मधेसी, तऽ एहन मधेसीके कोन काज जे अपनाके मधेसिए नहि कहै? नहि, एहन ओहन तऽ अलग बात छै, ओ अपनाके मधेसी नहि कहै छै। आइयोके डेटमे कहै तऽ ओ अपनाके मधेसी कहबे नहि, मधेसी नहि कहै, नहि कहै छै तऽ मधेसी। हम अहाँ तऽ कहै छी ने मधेसी छै, हम अहाँ तऽ चिन्है छी मधेसी है, जनै छी मधेसी छै। हम अहाँ चिन्है छी, उहे के कएटा छै ओहन? तऽ एकटा एकेटा बाले नहि छै ओहिठाम जे मधेसी चेहरा वाला, आरो चेहरा सब छै तऽ नहि, जे आयल छै तकर बात कऽ रहल छै ने, वाला बहुत भऽ सकै छै। ओकरा से बेसी राजनीतिमे रिजिट जीवन खपायल लोक सब तऽ छै, तऽ छै छै, लेकिन जे आयल छै जे उम्मीदवारी प्रधानमंत्री के दावेदार के रूप में आगे आयल छै, ओ जनता के उम्मीदवार नहि छै, ओ तऽ रासोपा के उम्मीदवार छै। तू मतलब अपने की ई कहै छी कि मधेसी छै लेकिन मधेसी वोट नहि देतै, से कहै छी हम? हम कहै छी मधेसी के नाम पर जे मधेसी अपनाके नहि कहैत होइ ओकरा वोट केओ दऽ देत ओकरा। हम अहाँ तऽ जनै छी ने मधेसी है, तऽ देनाइ कते बढ़िआँ, कते अथी होतै कि। हमरा ई कहू कि जे मधेसी एजेंडाके नाम पर काज कऽ रहल लोकके मधेसीके नाम पर वोट देनाइ नीक होतै कि सिर्फ मधेसी चेहराके नाम पर वोट देनाइ नीक होतै? की ठीक होतै? जे मधेशके आत्मनिर्णयके अधिकार दियाबऽके लेल, जे मधेशके माने की कहै छै मुक्तिके लेल संघर्ष करऽके लेल, जे मधेश माने माने की कहै छै कि मधेशके स्वायत्त बनाबऽके लेल सब लड़ाइ लड़लकै, ओकरा मधेसीके नाम पर वोट देनाइ ठीक होतै कि जे अपना ओकरो सब पर आरोप लगै छै ने धोखा देलकै मधेसी के? रे धोखा देलकै अखन तक प्राप्त भेल छै केकरा पर? ओकरा ओतबो नहि अहाँके देने हेतै बालन, तऽ बालन के तऽ मौके नहि भेटलै ने, मौका मांगि रहल छै बालन, तऽ अखनो मधेसी अपनाके नहि कहै छै, तऽ ओकरा कथी भेटतै? सिर्फ एकटा इमोशनल कार्ड, इएह तऽ कहलहुँ, इएह चीज छै जे अहाँके अथी कऽ रहल यऽ, नैरेटिव ठाढ़ करऽ कोशिश करै छै कि। हम कहू एहिठमन माने माने अमेरिका रहल के लोक ओहिठमनसँ आबिकऽ एहिठमन आबिकऽ कहू जे हम मधेसी छी वोट लऽ लै छी, सब दिन अमेरिकामे रहै छै, ओहिठमन आबिकऽ कहतै हम वोट लऽ लै छी, ओकरा मधेसीके नाम पर वोट, बड़ बढ़िआँ बात भऽ गेलै। मधेसीके लेल काज करऽ पड़लै ने, मधेसीके लेल काज करऽ पड़लै। तऽ जकरा कमसँ कम माने संसदमे ठाढ़ भऽ कऽ सबसँ खराब भऽ गेल छै कि मधेसिया दल सबके, चाहे माओवादीके माने की कहै छै प्रचण्डके नहि कऽ पा, चाहे जे होइ कि ओहिठमन की, लेकिन मधेसीके नाम पर ठाढ़ होबऽ काजू कऽ रहल छै कि बालन ओहिठाम मधेसीके नाम पर ठाढ़ भऽ सकै छै? वोट तऽ कोन फायदा छै? तऽ ई छै नैरेटिव ठाढ़ केनाइ, अहाँके इमोशनल नैरेटिव ठाढ़ करैके कोशिश जे छै हम अहाँके तखनसँ बताबऽ, इएह नेबरलिज्म छै कि जे अहाँके पॉलिटिक्स पॉलिटिक्सके नॉन पॉलिटिकल जे बना देबै काज इहे करै छै कि अहाँ। अन्तमे अपने तखनसँ ई कहैत रहलियै कि रासोपाके ऊपरमे कोइ छै, संकेत कऽ रहल छी ने, कोनो एहन पावर छै, फोर्स छै, जेना बालेन लामी छाने मिललै, बालेन लामी छाने कुलमान मिललै, तऽ कतहु ने कतहु एकटा फोर्स छै, ओ फोर्स ई सब करवा रहल छै, से अपने कहि केकरा कहि रहल छी अपने? अहाँ ओहिके लेल कहऽ पड़त कथी कि ओहिमे शामिल जे टीम सब ओ नाम से कथी अहीं सब पत्र पत्रिका वहीं सब कहने छी, हम कहबी कथी वहीं सब कहने छी जे अमेरिकन यूथ काउंसिलके लोक सब काज केलकै ओहिमे, एहिमे कहली जे बारबराके फाउंडेशन काज केलकै ओहिमे, अहीं कहली ओहिमे अमेरिकन एड पर चलऽवला जतेक माने की कहै छै जे INGO सब छै सब काज केलकै ओहिमे, जे लोक सब तऽ उएह काज कऽ रहल छै। कि सुदन गुरुङके सबसँ पहिने एक्सपोज करऽवला नेपालके कोनो टीवी नहि रहै, इंडियन टीवी केलकै ओकरा, कौन है सुदन गुरुङ जिसने ई कर दिया। तऽ हमरा कहऽके मतलब है कि एहन किसिमके आरोप रासोपर मात्र किया, आओर दल पर सेहो लगै छै ने? आओर दलके नेताके अहाँ कहियौ ने जे कोन कोन अथीसँ जुड़ल छै, तऽ कहऽ पड़तै, लगैत आबि रहल छै आरोप। अहाँ आरोप कहाँ छै, कोन केकरा पर लगै छै हमरा कहू, जे केकरो उत्तर पर लगै, केकरो दक्षिण पर लगै छै, फैक्ट्स कहऽ पड़ल, लगैत आबि रहल छै ने, फैक्ट्स कहऽ पड़ल ने अहाँके, फैक्ट तऽ की देखने छै? जहिना हम जहिना हम अहाँके कहलहुँ जे एहि आन्दोलनमे अमेरिकन यूथ काउंसिल काज केलकै, बारबरा फाउंडेशंस काज केलकै, ई हम नहि कहि रहल छी, ई अहीँके मीडियामे छपल बात हम अहाँ कहि रहल छी, जे अहाँ सब उठेलियै से हम बात कहि रहल छी। कि तऽ तहिना अहाँ कहऽ पड़ल जे मधेसिया पार्टी एहि INGO सँ जुड़ल छै, माने ओकरा पाछू ई काज कऽ रहल छै देखा कऽ, प्रचण्डके पार्टी एहि INGO सँ जुड़ल छै, ओ सिर्फ माने आन्दोलन राजनीतिक संघर्ष नहि केलकै, अहिना INGO के बल पर मतलब देशके हितमे नहि छै से अपने कहै छी। हम ई कहऽ चाहै छी, आब असल बात पर अहाँ लोक, असल बात ई छै कि नेपालके राजनीतिके अखन सबसँ संकटके स्थितिमे उत्पन्न छै, ई जनताके बुझऽ पड़तै, वोट ककरा दै छै हमरा ओहिसँ मतलब नहि। कि हम ई कहऽ चाहै छी कि नेपाली राजनीतिमे जे एतऽके राजनीतिक उपलब्धि सब छै, संघीयता, गणतन्त्र, धर्मनिरपेक्षता, की कहै छै कि समानता, न्यायके जे आधार सब छै, जे माने की कहै छै कि 7 सालके आन्दोलन, प्रजातांत्रिक बहुदलीय आन्दोलन, माओवादीके जनयुद्ध, मधेसी आन्दोलन, ई सब जे एजेंडा सब जे ठाढ़ केने छै संघीयताके, एहि बीचके बहस सब जे छै कि एकरा यदि जाहि तरहसँ रासोपा एजेंडा सबके उठाबैत लाबि रहल छै, एकरा सबके लेल खतरा छै। कि एहि दुआरे कि एहिके पाछू जे जे वैदेशिक शक्ति सब काज कऽ रहल छै कि ओ सब एकरा पक्षमे नजर नहि आबि रहल छै, एक्सपोज जे भऽ रहल छै कि एहन लोकसब आगू आबि रहल छै जे कहै छै संघीयता नहि चाही, कि एहन लोकसब ओहिमे सक्रिय छै जे कहै छै राजतंत्र चाही। कि जी तऽ ई ताहि दुआरे हम ई सामान्यतः ही देखियौ कि अहाँ एतबे नहि छै कि दक्षिण एशियाके राजनीतिमे जे उथल पुथल सब भऽ रहल छै तकरा ध्यान दियौ। कि बगलमे बांग्लादेशके राजनीति अहाँ देखलियै 2 दिनमे नॉन पॉलिटिकल सरकार बनिके केहन ध्वस्त केलकै से अखन देख संकटमे फँसि रहल छै। कि तऽ ताहि दुआरे हमरासँ अहाँ खोलवा देलहुँ हँ तऽ हम कहि देलहुँ अहाँके कि ई चीज की, तऽ आइ हमरा कहऽमे दुविधा नहि है कि जे चीज की जरूरी छै कि अहाँ वोटिंग करऽ जा रहल छी, यद्यपि वोटिंगसँ माने टोटल पॉलिटिक्स चेंज नहि भऽ रहल छै, लेकिन किछु ने किछु नेपालके राजनीतिके प्रभावित तऽ करै छै। कि तऽ अहाँके ई सोचऽ पड़त जे जनता 2007 सालसँ लऽ कऽ अखन तक जे संघर्षके राजनीतिक उपलब्धि सब अहाँके भेटल अइ, ई उपलब्धि सब माने की कहै छै कि बचतै नहि बचतै, एकर विकास एतबेमे ई असन्तुष्टिके जगह छै कि ई आरो विकास होबे, जनताके जे पूर्ण अधिकार जतऽ भेटै ओतऽ तक जाके जरूरी छै। पूर्ण पूर्ण अहाँ बात करू ने, पूर्ण समानुपातिके बात करू अहाँ राजनीतिके, तऽ ई एहि तरहके चीज सब छै, ई दिमागमे राखिकऽ राखऽ पड़त, अहाँके करऽ पड़त, नहि तऽ इमोशनल एजेंडा चला कऽ कि इमोशनल नैरेटिव्स ठाढ़ कऽ कऽ बालन एकटा एकटा व्यक्ति केना सौंसे देशके प्रतिनिधित्व कऽ सकै छै? जी बहुत ई जे कहलहुँ ताहि दुआरे एकरा ई पॉलिटिक्सके कहै छै, माने अन्तर्राष्ट्रीय पॉलिटिक्सके हिसाबसँ नियोलिबरलिज्म छै कि एकटा एहन लाबऽ चाहै छै जे एतऽके जे समाजवादी ट्रेंड छै। एकटा अन्तिम बात हम एकटा राखि देबऽ चाहै छी कि अखन तकके राजनीतिमे नेपालके राजनीति लेफ्ट ओरिएंटेड छै, कि इवन कांग्रेस तक, इवन राप्रपा तकके जे टेंडेंसी छै, अहाँके एहिठाम नेपालमे एखन कोनो एहन पार्टी नहि छै जे समाजवादसँ अलग जाइत होइ। कि राप्रपाके सेहो ओकरो जे की कहै छै जे लोहनी छै ओहो लिखै छै हमरो सबके समाजवादी की कहै छै कि अखन तक कोनो पार्टी नहि छै। अखनके स्थितिमे किछु एहन टेंडेंसी नजर एलियै जे ओपनली जे एहिठाम पूँजीवादके प्रमोट करतै ताहि तरहके पार्टी सब डेवलप भऽ रहल छै। कि ई छै कि ओहिमे रासपा सेहो बनि रहल छै। जेनजीके मूवमेंटके जनरल एजेंडा छलै कि जनताके एजेंडा छलै कि हम माने ई जेनजी उथल पुथलके माने ओकर एजेंडाके विरोध नहि करै छी कि अब युवा पुस्ता सब जे ओकरो हम असम्मान नहि, ओहो सही छै कि एकटा सही कॉजके लेल ओसब शहादत देलकै ओसब की, लेकिन ओकरा यूज दोसर कऽ लेलकै कि। तऽ एहि चीज सबके जनताके ध्यान देबऽ पड़तै जे नकली नैरेटिव सबके जगह पर की बड़े सचेत ढङ्गसँ सोचिकऽ, खास कऽ कऽ अखनके बौद्धिक समुदायके, खास कऽ कऽ जे अखन जे सोसाइटीके जे सब एकटा की कहै छै लीड करै छै, एहि तरहके इंटेलेक्चुअल सब जे छै कि राजनीतिक रूपसँ कि ओकरा एहि चीज सब पर तऽ सोचही पड़तै जे गलत नैरेटिव्स पर जनता नहि दौड़ जाइ कि, ताहिसँ गलतके विरोध सोचि समझि कऽ वोट दिअ पड़तै से अपने कहै छी। सोच समझि कऽ एकेटा जरूरी नहि छै कि एते नीक लोक पार्टीके रूपमे तऽ अखन बहुते आलोचना छै, लेकिन हरेक पार्टीमे नीक लोक सब छै, देखै उम्मीदवारके देख कऽ, पार्टी नहि उम्मीदवारके देख कऽ वोट दिअ पड़तै। जी राष्ट्रसभामे सब खराब छै से बात नहि छै, हम दू चारि गोटे नीक हो सकै छै, लेकिन एते तऽ जरूर छै कि नैतिकताके बात करै छी तऽ नैतिकता देखाबऽ पड़तै कि हम काल्हिके दिनमे नया सरकारके नैतिक सरकार बनेबै, भ्रष्टाचार मुक्त सरकार बनेबै, तऽ अपनाके भ्रष्टाचार मुक्त भऽ कऽ देखाबऽ पड़तै कि अखनो कमसँ कम। काल्हि परीक्षण कथी करबै, अहाँके पहिने अहाँके देखत साफ सुथरा पहिरने छी, कमसँ कम कपड़ा तऽ साफ सुथरा अहाँके होबऽके चाही, राजनीतिक कपड़ा। तऽ राजनीतिक गन्दा कपड़ा लेने छी अहाँ कहै छी भ्रष्टाचार मुक्त भऽ जेबै, ई सम्भव नहि छै। ताहि दुआरे कहलहुँ कि अगर जनताके ओ तऽ एकटा कोनो आमूल परिवर्तनके दृष्टिकोण तऽ दोसर छै, ओ वर्गीय दृष्टिकोण छै, ओहिके लेल तऽ अहाँके कोनो बड़का आन नेपालके राजनीतिमे आन्दोलने करऽ, क्रान्तिए करऽ पड़तै तहने परिवर्तन होतै। लेकिन तत्कालके सुधारात्मक ढङ्गसँ देखलाके बाद एहि तरहसँ जनता सोचे, सचेत नजरसँ, खुला नजरसँ सोचे, अपन निर्णय लै। जी जी, बहुत बहुत धन्यवाद अपनेके। धन्यवाद अहाँके। दर्शक वृन्द, ओ छलथि राजनीतिक विश्लेषक रोशन जनकपुरी। आइ हुनकासँ बात करै छलियै जे फागुन 21 गते चुनाव होअ जा रहल छै, संघीय संसदके चुनाव होअ जा रहल छै। ई चुनावके माहौलके बात करी तऽ एक किसिमसँ माहौल सेहो देखल जा रहल छै। पछिला किछु दिनके बात करी तऽ दल सब सेहो सक्रिय छै, समानुपातिके बन्द सूची समेत ओ सब बुझा देने छै, बुझाबऽके क्रम चलि रहल छै। एक किसिमके कही माहौल बनि गेल छै। आशा करी चुनाव हेतै आ चुनावमे जे दल सब चुनावी मैदानमे उतरल छै ओ दल सब केहन छै, की छै, यावत विषयमे बात करै छलियै। बेस तऽ नमस्कार।